गाड़ी छै। की बात छै रे, 10 दिन गाड़ी लेला भेलो नहि कि गाड़ी धक्का मारि के लऽ जाइ छी, खर्चो तर्चा नहि केला, अखने धक्कियो मारऽ लगल है। गाड़ी बेचल जाइ छी। है गाड़ी बेचल जाइ छै अपने 10 दिन में गाड़ी बेचल है, की बात भऽ गेलै, की नौबत आबि गेलै एहन? की की कहू, जहिया से गाड़ी लेलहुँ है तहिया से लॉसे में छी। तहिया से लॉसे में छै? हाँ। एगो लड्डू तऽ खुएबे नहि केला, लॉसे में छै। 60,000 खर्चा करऽ पड़ल गाड़ी के पाछू। तोरा भाई के 60,000 रुपया खर्चा? हाँ। पार्टी में? हाँ। रे हमरो एगो लड्डुओ तऽ खुआ देता कम से कम। दूर जाइ छी, आब बहुते कर्जा भऽ गेल, गाड़ी जाइ छी बेचऽ लेल। तऽ हमरे बेच ले ने। कते देबै? कते दाम रखने छी? एकरा दाम रखने छियै 60,000 रुपया। 60,000 रुपया कर्जा, 60,000 रुपया? हाँ। 30,000 रुपया देबो। नहि, 30,000 में नहि बेचब। नहि बेचबही? नहि। अरे 30,000 के कर्जा तो सधि जेतौ ने, 30,000 रुपया नहि बचतौ, फेर देखिए कोनो जोगाड़। एखन तुरंते।